मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार श्री हरिमोहन बाबू। हरिमोहन बाबूके रचना बहुत दिनका बाद फेर आइ हम अपना यूट्यूब चैनल पर मे राखि रहल छी। बहुत श्रोता लोकनिके ई अनुरोध छल तऽ आ हिनकर रचना सब जे होइ छै से कालजयी रचना तऽ छैन्हे, सब गोटाके सुनऽमे नीक लगैए। एहिना मातृभाषाके अनुराग सब गोटाके बनल रहए से आकांक्षा। तऽ बेस श्रोतागण, लेल जाउ आजुक ई रचना। रचनाके शीर्षक छियै खट्टर कका आ संस्कृति। संस्कृति पर खट्टर ककाके की विचार छनि, ओहि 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 ऊपरमे ई रचना आधारित अछि। तऽ बेस, लेल जाउ ई रचना। आग्रह इएह जे एहिसभ रचनाके पलखतिमे सुनब। स्किप कए कऽ सुनबै तऽ किछु नहि पता चलत। पूरा सुनबै, पूरा सुनलाके पश्चात अपना कमेंटसँ हमरा अवगत करायब। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई रचना, खट्टर कका आ संस्कृति। ओहि दिन हमरा अनायास खट्टर कका भेट गेला। खट्टर कका भाँग घोटै छलाह हरदम दलान परमे भाँगे। ओ 3 बेरके भाँग घोटै छलखिन दलान पर। तऽ ओ भाँग घोटै छलाह आ काकी लगमे जे छै से एगो चङ्गेरीमे किछु उज्जर उज्जर रखने रहथिन। हमरा बुझायल जे मखानक लावा छियै। तऽ ओ फँकै छलखिन आ भाँगो घोटै छलखिन। हमरा हाथमे एकटा ई लेखके किताब देखलखिन। पुछलखिन, हौ, ई की थिकौ? हम कहलियनि जे खट्टर कका, अहीं लग आयल छी यौ। ई बड़ा विशिष्ट चीज छियै। मिथिलाके संस्कृति पर एकटा निबन्ध हम तैयार केलहुँ अछि। खट्टर कका बजला, किछु हमरो सुनाबऽ। अगर तू निबन्ध लिखलह हँ तऽ किछु हमरो सुनाबऽ। हम कहलियनि जे पहिने राजर्षि जनकसँ प्रारम्भ कयने छियनि। ओ तेहन जीवन मुक्त छलाह जे मिथिलायां प्रदीप्तायां न मे दहति किंचन। एहन ब्रह्मज्ञान मिथिलेमे न हो। खट्टर कका मुस्कुराइत बजला, हौ, इएह ब्रह्मज्ञान हमरा सबके लहाब कऽ देलक। सौंसे मिथिलामे आगि न लागि जाओ, मैथिल भाइके लेकिन धन सन। हम कहलियै, खट्टर कका, हुनकासँ ई शिक्षा भेटैत अछि जे पद्मपत्र जकाँ निर्लिप्त रहबाक चाही। खट्टर कका बजला, बेसी गप नहि दहक। उपमा तऽ बड्ड सुन्दर देलहक हँ, परन्तु एको दिन तेना रहि कऽ देखऽ तऽ। यदि तोँ कमलक पात जकाँ रहि जा तऽ हम एहिखन जा कऽ तोरा बाड़ीके जतेक सब्जी सब छौ, सब तोड़ि कऽ लऽ आनबौ। तोरा कलमक सबटा आम, मालदह आम सब तोड़ि कऽ लऽ आनबौ। हौ, पद्मपत्र बनि कऽ रहब एतेक एतेक सहज छै हौ? अगर रहबहक ने तऽ लोक घराड़ी पर्यन्त दखल कऽ लेतौ तोहर। हम कहलियै, परन्तु जनक तऽ विदेह छलाह यौ खट्टर कका। जँ सरिपहुँ विदेह रहितथि तऽ जेहने राम तेहने रावण। आँय, तखन एतेक रास धनुष यज्ञ ओ सीता स्वयंवर ठनबाक कोन काज छलनि? हम कहलियनि, अहाँके तऽ खण्डनमे रस भेटैत अछि। देखू, याज्ञवल्क्य ऋषि केहन आत्मज्ञानी छलाह। खट्टर कका व्यंग्यपूर्वक बजलाह, तेहन आत्मज्ञानी छलाह जे मैत्रेयी ओ कात्यायनी दू दू टा स्त्री रखैत छलाह, एक आध्यात्मिक तऽ दोसर सांसारिक। हमरा तऽ जे किछु छथि से एक भार्या सुन्दरी वा दरी वा जे कह। हम कहलियै, खट्टर कका, गार्गी ओ याज्ञवल्क्य के शास्त्रार्थ केहन उच्च स्तरके होइत छलनि, ओहो ने कनिये विचार करियौ। खट्टर कका मुस्कुराइत बजला, से तऽ तोँ अपने पढ़ि कऽ देख लए। जखन गार्गी प्रश्न पूछैत नाकोदम कऽ देलखिन, तखन अन्तमे याज्ञवल्क्य खिसिया कऽ कहलथिन जे आब बेसी पुछबेँ तऽ माथ कटि कऽ नीचाँ खसि पड़तौ तोहर। हौ, अपना देशक पण्डित लोकनि स्त्रीगणके अहिना झझकारैत एलखिन अछि। हम कहलियै, परञ्च प्रश्नोत्तरीक विषय केहन गूढ़ छलै से ने सोचियौ। खट्टर कका मखान निःशेष कऽ चुकल छलथि। हाथ मुँह पोछैत बजलाह, हौ, हमर 6 वर्षक नतनी अछि। ओ तोरा काकीके पूछऽ लगलनि जे नानी, ई पृथ्वी कथी पर छै? ओ कहलखिन, शेषनाग पर। ओ पुछलखिन जे शेषनाग कथी पर छनि? ई कहलखिन, कच्छप पर। ओ कहलखिन, पुत्र, कच्छप कथी पर छनि? ओ कहलखिन, तोरा मूड़ी पर। हमरा एहि नतनी नानी आ गार्गी याज्ञवल्क्यके संवादमे कोनो विशेष अन्तर नहि बुझना जाइछ। हम कहलियनि जे खट्टर कका, अहाँके बात अहाँ बातके कहाँसँ कहाँ लऽ कऽ चल जाइ छियै यौ। गार्गी ओ मैत्रेयी केहन भारी विदुषी रहथिन। खट्टर कका सुपारीके कतरा करैत बजला, हौ, गार्गी मैत्रेयी की जनैत रहथि जे आइ काल्हिके कॉलेजिया लड़की हुनका सिखा दितनि। अगर रहितथिन एखन तऽ आइ काल्हि सिखा दितनि हुनका नीक जकाँ। हम कहलियै, खट्टर कका, अहाँ हँसी करै छी। खट्टर कका तखन तो परीक्षा लऽ कऽ देख ले, आधुनिक युवकके पूछू जे सीता सन चाही अथवा रीता सन, देखऽ ककरा बेसी वोट अबै छै। हँ, आगाँ की लिखने छह से से बाजऽ। हम कहलियनि खट्टर कका, अहाँ तऽ हँसिएमे सभटा बातके उड़ा दै छियै, हमरा तऽ बजितो आब डर लगैए। देखू, मण्डन मिश्रक स्त्री सरस्वती केहन विदुषी रहथिन जे शंकराचार्यके परास्त कऽ देने रहथिन। खट्टर कका एक चुटकी कतरा मुँहमे दैत बजलाह, हौ, बाल ब्रह्मचारीसँ कतहु कामशास्त्रक विषयमे पूछल जाय? ई तऽ तहिना भेल जे जेना केओ वैष्णवसँ पूछि दौ जे रौह माछक स्वाद केहन होइ छै। हम कहलियनि, ओ केहन आदर्श पत्नी रहथि। खट्टर कका दुरुखा दिस तकैत बजलाह, देखह, एहन एहन बात हमरा आङनमे जुनि बाजह तूँ। हौ, वृद्ध स्वामीके मान मर्दन कए युवा सन्यासीक गरामे विजयमाला देब ई कोनो नीक बात भेलनि? स्वाइत मण्डन मिश्र घर छोड़ि कऽ सन्यासी भऽ गेल छलाह। यदि तोहर काकी एना करथुन तऽ एको दिना एहि घरमे वास भऽ सकै छनि? एही भंग घोटना लऽ कऽ कपार फोड़ि देबनि आ ओही साधुक संग गामसँ बाहर कऽ देबनि। हँ, आगाँ बढ़ह, आगाँ आर आर की सब लिखलह? हम कहलियनि, धन्य छी खट्टर कका अपने। आब हम की बाजू, हुनका लोकनिक उच्च आदर्श छलनि। एहिमे एहि मिथिलामे अयाची मिश्र सन सन्तोषी पण्डित भऽ गेल छथि जे सवा कट्ठा बाड़ीके साग खा कऽ गुजर कयलनि, किन्तु ककरोसँ किछु मङ्गलनि नहि। खट्टर कका, हौ, जकरा पुरुषार्थ रहै छै ओ सवा कट्ठासँ 125 बीघा बना लैत अछि, जे अकर्मण्य रहै छै ओ ओतबे लऽ कऽ सन्तोष कऽ लैत अछि। तोँ अपना बेटाके कोन मार्गपर चलऽ कहबहक से ने हमरा कहह। तुच्छ आदर्शक प्रशंसा केने कोनो फल नहि भेटतौ। कथनी आ करनी दुनूमे सामंजस्य हेबाक चाही। हम कहलियै, खट्टर कका, मिथिलाक सदाचार समस्त देशमे प्रमाण मानल जाइत अछि यौ। धर्मस्य निर्णय कार्य मिथिला व्यवहार तऽ एहिठाम एकसँ एक स्मृतिकार भऽ गेला अछि। खट्टर कका, हौ, इएह तऽ अनर्थ भेलै। आइ काल्हि एकटा कानून बनैत अछि, आइ काल्हि जँ एकटा कानून बनैत अछि ओहिपर ओतेक रास बहस होइत छै। ताहि दिन स्मृतिकार लोकनिक अपने हाथसँ मे कलम रहै छलनि, जे किछु मोन आबै छलनि, किछु खर्च तऽ पड़नि नहि, जे मोनमे फुरनि लिख गेला। हम कहलियनि, परन्तु सब वचनक किछु ने किछु वैज्ञानिक आधार तऽ अवश्ये हेतनि। खट्टर कका, वैज्ञानिक आधार हो वा नहि हो, मनोवैज्ञानिक आधार अवश्ये छनि। खोजबह तऽ सभक गूढ़ अर्थ भेट जेतौ तोरा। हम कहलियनि, जेना उदाहरण दिअ। खट्टर कका, देखह, ओ लोकनि भोरे उठि स्नान करऽ जाथि, एम्हर फूल तोड़ि कऽ लोक चलि जाइ छलनि, तऽ तेँ नियम बना देलनि जे स्नानसँ पूर्वे फूल तोड़ि कऽ राखि ली। बस एकटा श्लोक तैयार भऽ गेल। स्नानं कृत्वा तु ये केचित् पुष्पं चिन्वति वै द्विजा देवतास्तनन गृह्णाति पूजा भवति निष्फला। तहिना कोनो मुनि नदीमे स्नान करैत काल भसिया गेल हेता, बस एकटा वचन प्रस्तुत कऽ देलखिन जे डोरीसँ ऊपर जलमे पैसि कऽ स्नान नहि करी। हौ, पण्डित लोकनिके सन्दर्भ ओ परिस्थिति तऽ बुझै छथिन नहि। पण्डित लोकनि सन्दर्भ ओ परिस्थिति तऽ बुझै छथि नहि, तेँ स्मृतिक तात्पर्य विस्मृति भऽ गेल छनि। हम कहलियै, खट्टर कका, मिथिलाक माटिमे सात्विकता भरल छै यौ। खट्टर कका, हँ, ताहिमे ताहिसँ एहिठाम केओ विक्रमादित्य, प्रताप आ शिवाजी नहि बहरेला, कहियो युद्ध नहि भेल। अपना मिथिलामे कोइ सुनलक हँ युद्ध नहि भेल? आ एक बेर कनरबिघा घाटमे भेलो छल तऽ बाँसक फट्ठा लऽ कऽ युद्ध भेल छल। परन्तु हौ जी, ई सात्विक रणनीति रणभीर जाति अपनामे मारि करबा काल सहस्रबाहु ओ बनि जाइ छथि। ओहि समय सत्वगुण ओ ब्रह्मज्ञान कहाँ चल जाइत छनि? हम कहलियै, खट्टर कका, एम्हर आबि कऽ एना भऽ गेलैक अछि, परन्तु ताहि दिनक मैथिल निर्द्वन्द्व रहैत छलाह। देखू, श्रीमद् भागवत लिखै छथि, एते वै मिथिला प्रोक्ता आत्मविद्या विशारदा योगेश्वर प्रसादेन द्वन्द्वे मुक्त्वा गृहस्वी। खट्टर कका, हौ, एकर गूढ़ अर्थ हम तोरा बुझा दै छियौ। योगेश्वरक अर्थ महादेव, तिनकर प्रसाद भांग, तकरा कृपासँ जँ जे लोकनि घरक चिन्ता जालसँ मुक्त भऽ जाइ छलाह, जेना हम। हम कहलियनि, अहाँके तऽ सब बातमे हँसिए रहैत अछि, तेँ लोक गोनू झाके अवतार कहै छथि। खट्टर कका, जे हमरा गोनू बुझै छथि तिनका हम भोनू बुझै छियनि। गोनू झा केवल चोर हजामके बारेमे लिखै छलखिन। चोर हजाम वा स्त्रीके छकेबाक हाल जनै छलाह। हमरा तऽ केवल पण्डितेसँ प्रयोजन रहैत अछि। हम कहलियनि, खट्टर कका, लाख कहियौ, परन्तु मिथिलामे जे अपन मिथिलाके जे अपन संस्कृति छै से अक्षुण्णे ने रहतै। खटरका भभाके हँसि पड़ला, बजला, हौ बता, मधुबनी, दरभंगा किंबा मिथिलाक संस्कृतिकेँ तोँ अहिबातक पातिलके दीप जकाँ बसातसँ बचा कऽ नहि राखऽ चाहैत छहक? परञ्च ई सम्भव छै? आब तऽ तेहन बिहाड़ि आबि रहल छै जाहिमे सभटा छोटका दीप मिझा जेतैक, केवल एकटा बड़का मरकरी लाइट जरैत रहि जेतै हौ। हमरा मुँह तकैत देख खट्टर कका बजलाह, आब ओ युग नहि छै जे हमर तोहर तिरहुत, तिलकोर ओ पटुआक झोरमे, करमीक सागमे ओ कोढ़िलाक पागमे ओ कोकटीक तौनी, सिक्कीक मौनी, डालाक भार, महफाक ओहारमे सीमित रहि जाय। देखै छहक नहि? आब साड़ी सलवार, डोसा, दालि पूरी, बैले विद्यापति, मुर्गी महादेव सभ संगहि चलैत अछि। आब पंडौलमे पावरोटी, सौराठमे सैंडविच, टटुआरमे टोस्ट, कपिलेश्वरमे कटलेट भेटतौ। नेहरामे नाइलन, जनकपुरमे जॉर्जेट, लोहनामे लिपस्टिक, हाबी भुआरमे हाई हील देखबहक। आइ फुलपरासक कनियाँ फ्राक पहिर कऽ फूल तोड़ै छथि, काल्हि गन्हवारिक पुतोहु गाउन पहिर कऽ गोसाउनि पूजती। सेहो गोसाउनि कतबा दिन रहै छथि से के जानै गेल हँ। हम कहलियनि खट्टर कका मिथिलासँ भगवती किन्नहु नहि जा सकै छथि। जखन कुलदेवता पातरि, नवरात्र, दशहरा, श्यामा पूजा, लक्ष्मी पूजा, इएह सब उठि जायत तहन फेर रहत की? एकादशी, सोमवारी, कार्तिक स्नान, सामा चकेबा, मधुश्रावणी, नागपञ्चमी, कोजगरा, भाड़ दौड़, इएह सब तऽ अपना देशक शोभा भेल ने यौ। लाख पछबा बसात बहौ परञ्च अपना लोकनिक स्त्रीगण तुलसी चौराके दीप नहि मिझा देती। खट्टर कका बिहसैत बजला, हँ, आँचर तर नुकौने रहती। आँचर तर नुकौने रहती। बड़का बहुत पैघ फिलॉसफी एहिठमा छनि हिनकर हरिमोहन बाबूके। आँचर तर नुकौने रहती, परञ्च आँचर रहतनि जखन तखन ने। आब तऽ संस्कृतोवलाके शौक होइ छनि जे बहु सलवारे पहिरथि। साउस मरौत काढ़ै छथिन आ पुतहु माथ उघारि कऽ चलै छथिन। हुनको पुतहु एथिन तऽ चट्टी पहिर कऽ चिनबारपर अण्डा फोड़थिन। तखन कुलदेवताके रक्षा के करतनि? हम तखन हम कहलियनि तखन अहाँके विचार जे पुरनका रीति नीति सभटा उठि जाय? खट्टर कका हौ, जकरा उठबाक हेतैक से हमरा सब विचार पूछि कऽ उठत। टीक ओ मोछ कहिया पूछऽ आयल जे घोघ आ आँचर पूछऽ आयत? जकरा जयबाक होइ छै से स्वतः चलि जाइ छै, जेना गोदना, मिस्सी, खुदिया, चमकी। जकरा अयबाक होइ छै स्वतः आबि जाइ छै, जेना स्नो पाउडर, नेल पॉलिश, ब्रेसरी। जखन स्वयं पण्डित लोकनि साल मसाही पनही छोड़ि कऽ अंग्रेजी जूता पहिरऽ लगलाह तखन पण्डिताइन लहठी फोड़ि कऽ प्लास्टिकक चूड़ी किएक नहि पहिरथिन हौ? हुनका हुनक बेटा टोप मेटा कऽ ठोप किएक नहि लगेतनि? आप बूढ़ आब बूढ़ बुढ़ानुसक माथ बूढ़ बुढ़ानुस माथ पटकि कऽ मरि जेताह तथापि ने हुनक बेटा हँ ठाढ़ीके चानन करतनि ने पुतहु पटमासीके सिन्दूर करथिन। छोटका पोताके रिठा रिठी पहिरा कऽ देखौ की पहिरै छनि। पोतीसँ तुजा तुषारी पुजबाके देखौ कि पूजै छनि। हौ ई पछबा बिरड़ो सभटा पुरना पोथी पतराके उधिया कऽ फेक देतौ। इएह युग धर्म थिकैक। हम कहलियनि खट्टर कका एहन भ्रष्ट युग हमरे सभक समयमे किएक आबि गेलै यौ? खट्टर कका हौ सब युगमे एहिना भटबेर भेल होइत एलै बुढ़बा बुढ़बा पंडित लोकनि जे मिर्जे पहिरैत छथि से मुसलमानी अमलदारीमे मिर्जा सब पहिरैत छल। अचकन चपकन की वैदिक युगक वस्तु छियै? तहिना आब नवका लोक अंग्रेजी कोट पहिरैत अछि। ई घरमट्ठा तऽ होइते रहल पहिनहिएसँ आबि रहल छै। हम कहलियै परन्तु ई वर्णसंकरी सभ्यता ने भऽ गेल यौ खट्टर कका। खट्टर कका वर्णसंकरी नहि कहक, कलमी कहक। कलमी आम बेसी मीठ होइ छै तेँ कलमी वस्तुके बेसी आदर होइ छै। कलमी फल, कलमी बहु, कलमी बेटा हौ बिज्जू सभ्यता छै कतऽ आब? बचलो छै कतहु बिज्जू सभ्यता? हम कहलियै परञ्च हमरा हमरा सब जे विशुद्ध संस्कृति खट्टर कका भंग घोटना पटकै बला फेर बजला विशुद्ध संस्कृति हौ संस्कृतके अंग्रेजी खेलक, सम्बतके ईसवी खेलक, आयुर्वेदके डॉक्टरी खेलक, पंडितके साहेब खेलक, अछिंजलके कल खेलक, धर्मशालाके होटल खेलक, महफाके रिक्शा खेलक, घोड़ाके साइकिल खेलक, हाथीके मोटर केलक, भागवतके सिनेमा खेलक, मन्दिरके क्लब खेलक, पटुआके बटुआके पर्स खेलक, शेरके किलो खेलक, मोनके क्विंटल खेलक, गजके मीटर खेलक, भोजके पार्टी खेलक, भाँगके चाय खेलक, पतिव्रताके मेम खेलक, तथापि तोँ विशुद्ध संस्कृतिके नाम जपिते छह? एह किदन कहै छै जे छीक गेल भरौड़ा आ नाक जतनै छी। हम तखन उपाय की हेतै यौ खट्टर कका? खट्टर कका, उपाय किछु नहि, चुपचाप देखैत चलह, मुलुर मुलुर तकैत रह। जे जकरासँ प्रबल होइ छै तकरा खा जाइ छै। ई मत्स्य न्याय थिकै। एखन पश्चिमक क्रान्ति चमकल छै, कहियो हमरा लोकनिक पासा पलटत तऽ भऽ सकैत अछि जे एक दिन लन्दनमे लहठी, पेरिसमे पढ़िया साड़ी पहुँच जाय, इंग्लैंड वाली अरिकोंच रान्हैत, अमेरिका वाली अदौरी भाँटा, आयरलैंडमे अरिपन, ऑस्ट्रेलियामे अहिबक फड़ चलि चलि जाय, फ्रांस फकिक्का पढ़य आ जर्मनी यजुर्वेद, चीन चानन करय, जापान जनउ पहिरय, न्यूयॉर्कमे नचारी ओ मास्कोमे महेशवाणी सुनय पड़य। भऽ सकैत छै जे एक दिन सौंसे संसार समदाउन गाबऽ लागय। परञ्च ई तऽ सामर्थ्यक ऊपर ने छै हौ। जाहि वस्तुमे शक्ति हेतैक ओ अमरलत्ती जकाँ अपने पसरि जेतै। हम कहलियनि, खट्टर कका, लोक अपन प्राचीन आचार छोड़ि कऽ आ नवका चालि पर किएक ढुलैत अछि यौ? खट्टर कका, हौ, आचार होउ या अँचार, बेसी पुरान भऽ गेला उत्तर ओहिपर फुफरी पड़िए जाइ छै, तहन गुमसाइन भऽ जाइ छै। नवकाके स्वाद दोसर किछु होइत छै, ताहूमे अनका टाराके तेल मसाला आ बेसी चटकार ओहिमे लगै छै लोकके। हमरा मुँह तकैत देख खट्टर कका बजला, हौ, हमरा लोकनिक सांस्कृतिक वर्णमालामे अ के अर्थ होइत छै अरबा चाउर अचिंजल, आब अ सँ होइ छै अंडा अमलेट। हम कहलियै, तखन तऽ किछु किछु दिनमे पुरनका पर्वो त्योहार सब उठि जेतै यौ खट्टर कका। खट्टर कका बिहसैत बजला, हमरा तऽ इएह चिन्ता होइत अछि जे कदाचित खीर पूरी साँच पिरिकिया नहि उठि जाय। हम तऽ तोरा काकीके नित्य चौरचन करैके लेल कहै छियनि जे जावत तैलंग तावत व्याख्यानम। हम कहलियनि, खट्टर कका, हमरा लोकनिके चाही जे प्राणपणसँ अपना संस्कृतिके बचेबाक चेष्टा करी। खट्टर कका परिहासक स्वरमे बजला, हौ, हमर तऽ विचार होइत अछि जे आब चन्द्रलोकेमे जाकऽ पुनः पाँजि चलाओल जाय, चन्द्रमा झा पाँजि। हँ, तखन अपन संस्कृति बचि सकैत अछि। ई पृथ्वी तऽ छुतहरि भऽ गेल अछि, ततेक पाप बढ़ि गेलै हेँ पृथ्वीपर। देखै छहक धियापुता सबके की हाल होइ छै? हूँ। तावत काकी भोजनक हेतु बजाबऽ बजाबऽ आबि गेलखिन। खट्टर कका हमरो अपना सङ्ग अङ्गने नेने गेला। बाछीके गोबरसँ नीपल पवित्र ठाँवपर आसन लगाओल छल। हमरा लोकनि हाथ पएर धो बैसलहुँ। काकी माछ भात नेने एली। सरिसो आमिल देल भरि बाटी झोरायल माङुर, छिपलीमे तरल कबइ, ऊपरसँ अनाछी कर्पूरसँ सुवासित दही, कलमी आमक अम्मट। खट्टर कका माछक झोरमे जमीरी नेबोक रस गारि आचमन करैत बजलाह, हौ, जय भगवती करह। हमरा लोकनिक असली संस्कृति इएह थिक। जँ ई संस्कृति कायम रहि जाय तऽ हम लाख बेर मिथिलेके कोखिमे जन्म ली, हमरा मोक्ष नहि चाही। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर खट्टर ककाके तरङ्गमे सँ आइ एकटा हिनकर ई विचार रखलहुँ हँ। संस्कृतिके सन्दर्भमे की विचार छनि छलनि हिनकर आ ओ रखलखिन हँ। वास्तवमे सब चीज बहुत पैघ पैघ बात कहलखिन हँ जे बिज्जू सभटा रहलै कहाँ, कलमी सभटा सभटा चलि गेलै हँ। तऽ एकरा सबके पूरा सुनबै, पूरा बढ़िआँसँ पलखतिमे सुनब आ अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।